होटल वाटिकामे छी हमसभ आओर एखन हमरा सब सङ्गे सखी बहिनपाके जे फाउंडर छथि आरती दीदी ओ छथि हमरा सब सङ्गे हुनकासँ बात करब आओर जानब आजुक जे अहाँ सबके कार्यक्रम छलै जे समर्पण नाम दऽ कऽ आइ कऽ रहल छै कार्यक्रम तकर की उद्देश्य छलै आओर की केना रहलै जे सखी बहिनपा मैथिलानी समूहके जे उद्देश्य अछि अपन मिथिला मैथिली लए समर्पित ई कार्यक्रम समर्पण छलै आइ बस जे हमर सबके काज अपन भाषाके लऽ कऽ परम्परा संस्कृतिके बचबैत जे हमर सबके आओर दू तीन सत्रमे आइ जे छै से वक्ता सब सेहो छलथि ओहिमे अहाँके एकटा छलै मिथिलामे मैथिलानीके रोजगारके की सम्भावना छै ओहिके लेल भैरव लाल दास जी आयल छलथि दोसर सत्र छलै प्राथमिक शिक्षामे मैथिली कतेक आवश्यक ओहिके लेल अहाँ दिलीप झा जी आओर प्रीतम निषाद सर छलखिन ओकर बाद तेसर सत्र छलै मैथिली साहित्यमे नवतुरियाके भूमिका ओहिमे आदरणीय विभा कुमारी सखी छलखिन तहिना तहिना बच्चा सबके नृत्य छलै नाटक हमर सखी सबके छलनि तहिना पमरिया जे विलुप्त भऽ रहल अइ अपनो सबमे आब पमरिया नाटक छलै जे बहुत नीक कलाकार सब ओहिमे एहिठाम आबिकऽ केलथि तहिना तहिना जे उद्देश्यसँ एकरा फॉर्म केने रहियै एहि संस्थाके की लागि रहल छै पूरा भऽ रहल छै हँ भऽ तऽ रहल छै लेकिन समय लागतै परिवर्तन एक दिनमे तऽ नहि होइ छै आओर जाहि सोच लऽ कऽ केने छलहुँ माँ जानकीके कृपा छलनि शायद जे एक आदमीसँ तऽ कोनो चीज नहि होइ छै ओहिमे जे हमर 40,000के सखीके जे सङ्ग छै ने धीरे धीरे भऽ रहल छै आओर आगू आओर बहुत रास कारण तऽ शुरुआत छै मधुबनी इकाइके जे हेड छथि छाया दीदी हमरा सब सङ्गे छथि हुनकासँ बात करब आओर केहन लागै छै एतुका जे समूहके छै से अहाँ एतुका हेड छी आओर ई सब चीज केहन लागि रहल छै अहाँ सब एकटा मतलब हमरा लागैत अछि कि महिला सशक्तिकरणके जे सही उदाहरण छै से दऽ रहल छी बहुत नीक लागि रहल छै एहि दुआरे कि महिलामे बहुत परिवर्तन एलैए सबसँ पहिने कि हमर सबके जेना मातृभाषाके लेल आओर अपन विलुप्त होइत संस्कृतिके लेल हमसब संकल्पित छी ओ चीज बिसरा जे गेल रहै ओ आब नया जेनरेशनके वापस लड़की सब सीख रहल छै एहि समूहसँ जुड़ि कऽ आओर लिखऽ अबै नहि अबै बाजऽ जरूर सीख रहल छै आओर एहि समूहसँ जुड़लाके बाद हमसब देख रहल छियै जेना हमसब 125 महिला मधुबनीमे छियै तऽ ओसब अपन बच्चा सङ्गे मैथिलीमे बात करै छै तऽ ई एकटा बहुत पैघ उपलब्धि छै धीरे धीरे आगू बढ़ि रहल छै कनि समय तऽ लगबे करतै बिल्कुल बढ़तै अहाँ दिल्लीसँ आयल छी हिनको नाम छाया छनि आओर हमरा लगैए छाया मिश्रा आओर छाया झा तऽ केहन लागि रहल छै हमरा सबसँ नीक बात ई छै कि जे चीज हमसब बिसरल जा रहल छलियै केओ अलग अलग संस्था हमसब जेना अपन विधामे कऽ रहल छी तऽ सब ओहि चीजके वापस आनऽके कोशिश कऽ रहल छी आओर कतेक लागि रहल अइ जे ई पूरा भऽ रहल छै हँ हमसब बहुत रास अपन संस्कृतिके बचबै लए काज कऽ रहल छियै गीत लए जे अपन विध विधान छै ओहि लेल हमसब पैकेज चलेने छियै तऽ एहिबेर जे अजुका प्रोग्राम छलै ओहिमे हमसब केलियै जे अगिला जेनरेशन मतलब धियापुताके लेल एखन जेना जट जटिन नाच भेलै तऽ बच्चे सब केलकै लड़का लड़की दुनू ई नहि जे लड़किए सब छलै सब आओर पारम्परिक गीतके ऑनलाइन करबा देने रहियै प्रतियोगिता ओकरा ओ सब जे फर्स्ट सेकंड थर्ड आयल ओकरा आइ मंच देलियै तऽ बहुत नीक लागल जे 50टा बच्चाके एलै गीत विद्यापति गीत सेहो छलैए तऽ ओ संस्कृति से हँ जखने प्रतियोगिता वगैरह करेबै तऽ अहाँके ओहि लेल उम्हर दिस आकृष्ट हेथिन बच्चा सब मैथिली सिखथिन तऽ बहुत सुन्दर नृत्य भेलैए झिझिया तऽ बहुत ठाम होबैए लागल छलैए आब जट जटिनके शुरू केलियैए अहिना गीत नाद सबटा पारम्परिक गीत एखन सब गेलखिन कन्यादानके गीत एकटा बच्चा गेलक तऽ बहुत नीक लागि रहल छै बढ़ि रहल छै लेकिन एकटा चीजके आओर जरूरत छै जे हम सन्देह कहऽ चाहबनि जे हम जे चाहै छी हमसब जे रोजगार करैत एहि संस्थासँ जुड़िकऽ ओ आगू सब हिचक छनि एखनो ओ हिचकके हमसब कहै छियनि जे आत्मबल अहाँ सब आनू हमसब हाथ बढ़ेने छी अहाँ सब हमर सबके हाथ पकड़ू बहुत रास योजना अइ हमरा सबके जे अहाँ सबके द्वारा करब लेकिन ओ सब आगू एथिन तखने ने हमसब करबै तऽ एखनो बहुत हिचक छनि हुनका सबमे तऽ हमसब छियनि जे सरकारो सरकारियो योजना लऽ कऽ ओ सब काज सब करऽ चाहै छियै लेकिन आगू आबि नहि रहल छथिन एखनो कनि कमी छै तऽ ओहिपर हमसब काज कऽ रहल छियै गाँव गाँवमे आब इकाइ बनलैए तऽ आब गाँव दिस हमसब बढ़बै बिल्कुल सही बात कहलथि हेँ। आओर सबसँ बड़का बात छै कि मैथिलीसँ जुड़ल जे काज भऽ रहल छै, चाहे ओ सखी बहिनपा संस्थान होथि या अलग अलग आओर संस्थान सब छथि जे मैथिली लेल काज कऽ रहल छथि, आओर मैथिली अपन जे संस्कृति छै, अपन परम्परा जे एहि जेनरेशनवला सब शायद भूलि रहल छलखिन, ओहि चीजके वापस आनल जा रहल छै। आओर अगर एखुनका बच्चा सब जट जटिन आओर एहि तरहक चीजमे सम्मिलित भऽ रहल छथि तऽ ई नीक छै। आओर लागैए आशान्वित छी जे आबऽवला भविष्यमे हमर सबके जे मैथिली विलुप्त भेल जा रहल छलै से आओर तेजीसँ आगू बढ़त। आओर हमरा लगैत अछि हर केओ एकर जे वैल्यू छै, एकर जे महत्व छै, तकरा जानऽमे सफल हैत। तऽ बनल रहू हमरा सब सङ्ग, फेर कोनो एहन संस्थान सङ्ग जे मैथिली लेल काज कऽ रहल छथि अपने लोकनिके सोझा आयब। ताबे धरि लए जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।